नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। और देख लियौ कते आदमी शूटिंग देखऽ लेल एलखिन हन। पीछे हमर सबके अखन शूटिंग चलै छल और शूटिंग में जे छै से अखन काफी लोक सब एला हन। और ई सब हमरा बुझाइए ने कहीं ने कहीं हमर सबके वीडियो देखै छथि, जे मैथिली जे अपन सबके जे समाज छै, मैथिली कल्चर जे छै, ओहिके लोक सब ज्यादा मैथिलीए वीडियो देखऽके मतलब जे छै देखै छथिन, ज्यादा पसन्द करै छथिन। और ई जतेक गोटे पीछे देखाइ दऽ रहल छै भीड़, ओ कहीं ने कहीं हमर सबके वीडियो राति दिन देखै छथि और हुनका सबके मन भेलनि कि ओ सब कलाकारो सबसँ मिली, ताहि दुआरे सब गोटे एलखिन हन। चलै छी आब हिनका सबके पासमे और पूछल जाय कि वीडियो ई सब हिनका ई सब देखै छथिन कि नहि और केहन लगै छै वीडियो। देख लियौ फोफी जी, ढोरबा जी, चूनालाल जी, झूनालाल जी, सब गोटेके देख लियौ फोटो घिचाबऽके लेल कते गोटे छथिन। और अहाँ सब खाली फोटो घिचबै छियै कि वीडियो देखबो करै छियै? सब गोटे देखै छियै। देख लियौ सब गोटे ई सब जे छै से वीडियो देखै छथिन। और बैग उठा लिया, बैग किनकर छै यहाँ पर? ई जे छै से देख लियौ फोफी जी, साथ में छै तऽ अहाँके चूनालाल, झूनालाल। और तऽ हिनका सबसँ सबसँ पहिले किछु सवालो जवाब पूछै छी, लेकिन अहाँ सब ब्लॉग सब बनल रहब और सारा अहाँके जे छै से बतायब वीडियोके बारेमे पर्सनली, जे वीडियो मतलब की केना रहै छै। आ ये तऽ अहाँ सब जे छै से कोन कई तरहके वीडियो हिनकर सबके ज्यादा पसन्द करै छियै? तैयो केहन वीडियो ज्यादातर, जेना घर परिवार वाला, साउस पुतोह वाला बनै छै, जेना माय बेटा वाला बनै छै? सब बढ़िया वीडियो लगै छै। मछली वाला वीडियो झोरा जे उझलि दै छै तऽ सब्जी, माछ के सब्जी कहैत रहै। आ कोन एहि दीदी के? हिनकर नाम भेलै फोफी दीदी। ओ तऽ फोफी दीदी के एक्टिंग बढ़िया लगैया। और हिनकर चूनालाल, झूनालाल जी के, ई भेला झूनालाल जी और ई भेला चूनालाल जी, आ इम्हर भेला ढोरबा जी। आउ इम्हर आउ। हँ, अखन ई जुआन बनल छथिन ताहि दुआरे नहि। हँ, देख लियौ ई जे छै से सब आदमी सब जे छै से देखै छथिन वीडियो और कहीं ने कहीं बताबै छथिन कि केहन हिनकर सबके वीडियो, वीडियो केहन लगै छै। और अखन सब आदमी फोटो सेल्फी घिचा रहल छथिन। और हम सब जानऽ चाहब जे आखिर ई सब कतऽ आयल छलखिन हन। शूटिंग तऽ देखै लए एबे केलखिन नजदीकमे, लेकिन ओहिके अलावा कतऽ आयल छलखिन इहो जानकारी लेब। जीविका धरना पर आयल छलियै। जीविक, एक मिनट, कनि इम्हर भऽ जाउ साइडमे। मिलै छै, ओहिके चलते हम सब आयल छलियै जे वेतन बढ़ाबै के लिए। तऽ अहाँ सब सरकारसँ जे छै से मांग कऽ रहल छियै? सब आदमी एक साथ अइयौ ने पीछामे। मांग कर रहलियै। सब आदमी इम्हर आबि जाउ, पीछे मे अइयौ, मांग केने छियै। आगे घसको ना। पूरा नहि भेल। सब आदमी पीछे जइयौ ने ई साइड। हमरा सबके मांग छै 2000 रुपया दै छै, लेकिन हमरा सबके 20,000 रुपया मांग छै। ओ जब तक मांग पूरा नहि हेतै, पहचान पत्र नहि देतै, तब तक हम सब अनिश्चित काल धरना पर हम सब तऽ अहाँ सब जे धरना पर रहलियै, तऽ एहि धरना मे कोनो प्रशासनिक आदमी, कोनो नेता, कोनो गोटे एलखिन? ई बात सब कोइ आयल छलखिन। आयल छलखिन हन? ई बात आगे तक गेलै? और अहाँ सबके विश्वास यऽ कि मतलब एहि चीज पर मे विचार करतै सरकार कि नहि? 80% भऽ गेलै। कोन नारा अहाँ सब कनी देर पहिले लगबै छलियन? लगै तऽ हित में करेंगे काम, काम करेंगे पूरे, 2000 में दम नहीं, 20,000 में दम नहीं। नीतीश कुमार हाय हाय, नीतीश कुमार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, नीतीश कुमार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। जिंदाबाद जिंदाबाद दीदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। दर्शक बंधु देख लियौ, पूरा सिस्टम के हिला के राखि देलखिन। पूरा सिस्टम, पूरा सिस्टम के ई सब हिला के राखि देने छथिन। की कहलियै? 2000 में दम नहीं, 20,000 सौ आ 20,000 से कम नहीं। अगर 18 देते तऽ चलतै? यानी पूरा 20 रहबाक चाही। की झूनालाल जी में क्या को सुनना पड़तै? 20,000 में पड़ते सुना, 3 गो पड़ते। 2000 भेलै। देख लियौ, अहाँ सबके मांग गड़बड़ा सकैया। एको गो सुन्ना कम भेलै तऽ 200 भऽ जेतै आ एगो सुन्ना ज्यादा पड़तै तऽ 2 लाख भऽ जेतै, ताहि दुआरे गड़बड़ा जेतै। झूनालाल जी, अगर अहाँ सरकार रहितियै तऽ की करतियै हिनका सबके? सरकार रहितै जे है रहतै दै के नियम। हाँ। आ बगरते किछु कहि देतै से हम कतौ बेगरते केना कहि देतै? कतेक महंगाई भऽ गेलै हन, 2000 मे केना पोसेतै ई कहियौ अहाँ। तऽ 2000 मे तऽ नहिए पोसेतै। तऽ फेर 24 घंटा ड्यूटी के करतै 2000 रुपैआ मे, ई पहिले कहियौ। एको दिन छुट्टी तऽ छुट्टी नहि होइ छै, 2000 मे पेट तऽ नहिए भरतै। नहि ने भरतै। सही मांग छै कम से कम 20,000 हेबाक। कम से कम। हाँ। तऽ अहाँ एहि चीज के मानि रहल छियै ने? हँ, हम मानि रहल छी। अहाँ 20,000। कहि रहल छियै जे 20,000 दै के चाही। हाँ, हाँ। देखियौ, वर्दी वाला छी, अहाँके बात आगे तक जायत। चुनालाल जी, अहाँ अफसर छी अखन बनल, अहाँ की कहै छियै, 20,000 रहबाक चाही ने? जी। दर्शक बंधु, बहुत बड़ी बात है ई। चलू आब हम सब मुद्दा पर अबै छी। देख लियौ कि 2000 रुपैआ पर मे ई सब, 2000 रुपैआ वेतन पर मे ई सब काज करै छथिन। 1600 पर 11 साल से ई सब मात्र 1600 रुपैआ मे जीविका मे ई सब काम करै छथिन। आब ई कहियौ कि आइ काल्हि एक आम जे रहै छै मजदूर, ओकरो 500 रुपैआ देहाड़ी होइ छै, लेकिन आब हिनकर सबके 1600 1500 के हिसाबसँ 50 रुपैआ 55 रुपैआ देहाड़ी रोज होइ छै। आब बुझि लियौ, 50 रुपैआमे एहि समयमे के आदमी काज करतै? आ 50 रुपैआमे ई सब कते मेहनतसँ काज करै छथि आओर कतेक मतलब दुर्भाग्यके बात है कि सरकार हिनका सब पर ध्यान नहि दै छै। लेकिन हमरा आशा यऽ कि वीडियो आगेसँ आगे अहाँ सब शेयर करब आओर हिनकर सबके जे मांग छै ओहि आदमी तक पहुँचेबै, आगेसँ आगे सरकार तक, ताकि हिनकर सबके मांग पूरा होय। 2000 नहि, हिनका सबके जे मांग छै 2000 में दम नहीं, 20,000 से कम नहीं। तऽ 20,000 कम से कम तऽ हेबाके चाही, कियाकि कते कते जल्दी एहिमे जे छै। आओर की कहलियै अहाँ? पहचान पत्र। हाँ, जे कतौ हम 10 टकिया वाली दीदी छियै, प्रूफ कहाँ यऽ? हमरा सबके प्रूफ आईडी कार्ड चाही। ओ तऽ ओहो नहि छै अपना सबके पास। देख लिअ दर्शक बंधु, हमसब इंटरटेनमेंट मनोरंजन वाला वीडियो तऽ बनेबे करै छी, लेकिन ई ब्लॉग बनाबऽ के मेन उद्देश्य इएह छै कि हिनकर सबके जे मांग छै ओ सब तरह के एहि वीडियो में जाय और ई वीडियो आगे से आगे शेयर होय आ ओतऽ से ओतऽ पहुँचे। हाँ। आ 60 बरस पुरला के बाद जब नौकरी से हमसब रिटायर हेबै तऽ हमरा सबके पीएफ चाही। बूढ़ में के देतै हमरा सबके खाइ लए? सही बात, बेटा पुतोह के कोनो गारंटी नहि की भात से हटा देतै। भात देते दालि नहि देते, दालि देते तरकारी नहि देते। भात बराबर छै। आँ? छुछो भात नहि देतै। बुझि लियौ। तऽ दर्शक बंधु, देख लियौ हिनकर सबके मांग। अखुनका युग में 50 रुपैआ पर डे पर में के काज करथिन? और ई सब 50 रुपया पर डे पर काज कऽ रहल छथिन। लेकिन बड़ा ही दुर्भाग्य के बात यह कि सरकार प्रचार प्रसार में और चीज में लाखों के लाख, करोड़क करोड़ खर्चा कऽ दैया, लेकिन जे गरीब जनता काम करै छै तकरा पाइ नहि दै छै। जते काम आशा के आबै छै, कोरोना काल में सबके हम सब टीकाकरण करबेलियै, राशन कार्ड बनबेलियै, शौचालय के हम सब काम करबेलियै। हम सब कोरोना के लापरवाह नहि केलियै, अपना शरीर पर उठा के जनता के हम सब सेवा राशन केलियै। कार्ड सेहो अप्लाई करबेलियै, ओहो फॉर्म न भरलियै। तऽ ढोरबा जी, इम्हर अइयौ। अहाँ की कहऽ चाहबै? हिनकर सबके जे मांग छै ओहि पर की कहबै? हिनकर सबके जे मांग छै जरूर पूरा हेबाक चाही। की सपोर्ट करै छियै ने? सोचबाक चाही जे एहि तरहके महिला सब जे जीविकामे काज कऽ रहल छथिन ओकर मांग जे है पूरा कयल जाउ। जिनके दीदी के माध्यम से ओ जीतलै, हरा देबै अगिला साल। वाह, चलू बहुत बढ़िया। आ फोपी जी, अहाँ तऽ एक महिला छी, तऽ अहाँ की कहऽ चाहबै हिनका सबके बात पर? के बात के सही, सब सही बात बजै छथिन ने। 50 रुपया में संभव छै घर चलेनाइ? बिल्कुल भी नहि। आँय? बिल्कुल भी संभव नहि छै। ओ औरत भऽ कऽ तऽ काज करऽ जाइ है, घर दुआर के काज, बाल बच्चा, तेकर बाद भी जाइ छथिन काज करे। एक घंटा में पूरा कीजिए ये काम, आधा घंटा। 10 मिनट के टाइम दै छै, आधा घंटा केना? लाइए ये रिपोर्ट लाइए। काज में अते देख लियौ, कहीं ना कहीं सब दुखी छथिन और हिनका सबके मन में अखनो बहुत सारा तकलीफ छै। ताहि दुआरे आईडी कार्ड के हम सब एते करे ला जा रहल। कहीं ना कहीं हिनका सबके मन में तकलीफ छै, ताहि दुआरे घर दुआरि छोड़ि कऽ आइ भरि दिन धरना देलखिन हन। और ओ धरना के बगले में अखन शूटिंग जे चलै छलै हन, तऽ ई सब हिनका सबके मिलऽ के इच्छा भेलै और सब कलाकार के ई सब आशीर्वाद दऽ कऽ एकदम आगे बढ़ा रहल छथिन। हमरो कनिया जुड़ल है यौ। आँय? तऽ हिनकर का नाम छै? हमरो ओकरा पता नहि छलै जे आइ धरना चलि रहल है। नहि तऽ सोहारी तरकारी लऽ कऽ भोरे आयल रही। चलू, बहुत बढ़िआँ। भगवान करे कि एनाहिते जे छै से अहाँ सब सब आदमी जे छै से काज हिल मिल कऽ करू आ सरकार जरूर अहाँ सबके मांग पूरा करत। चलू, बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।